Hey guys, welcome to my new blog. तू कहने छली हम एकदम सस्ता वाला सामान किनबा। ये नहीं है। एकर नाम कथी है? कल नाम। हाँ? एमे चॉकलेट उड़ है। आप खुश छियै ने तू? अरे स्कूल। स्कूल छोड़ा पर चला के गे केना जाए, निकलि के निकलि जाओ तऽ हमरा आरके भोटी सरका देतै रे। निकलि जेतै तऽ भोटी। आँय? काकी है। काकी है कि काटे है? छड़ा जाइत ना तऽ कहत चल ना, बस एगो बिस्कुट किनबै। भैया हो भैया, कच्चा मैं बिस्कुट नहीं देख कतेटा सामान किना लेलक। अभी आ भीतर चल, भीतर या देखा रहा खाए वाला है। देखियो ना कथी सब से ना है। कोन के या की? कथी? ओ शॉट। कथी वाला? गो शॉट। हाँ, गोल शॉट भऽ गेल तोरा। कतऽ लए जाइ छियै? स्कूल। स्कूलमे तऽ पूरे के पूरे? एगो एगो। एगो मात्रे लऽ जेबही आइ, एगो हमरा दऽ दे आइ। एगो दे ना रे भाई, हमरे पाइ लागल है, हमरे नहि देबै? ना। देखा ना पूरा, देखा ना कते हो, देखा ना पूरा। कहाँ पूरा? वाह रे, पूरा पूरा खेबी। हमरा एहिमे से चारिटा दऽ दे। एक, दू, चारिटा तऽ लै छियौ। चारिटा बहुते भऽ गेला। कएटा लियौ से कह। आँय, दूगो? तऽ हम दूगो अपना पसन्द से लेबै, एगो डेयरी मिल्क। तऽ दूगो हम अपना पसन्द से। नहि नहि, ओ नहि लेबै हम, फेरो डेयरी मिल्क। तऽ तू कहली दूगो लेला ने। कहाँ भुंटी? कहाँ भुंटी गे? भुंटी अतः या तू तैयारी भऽ गेल छी। हाय, बढ़िआँ से ना ले। आवाज में जोर से कोन स्कूल? हिमाली। हिमाली। ओ कतऽ स्कूल? गंगा सागर। ए, गंगा सागर ल। ओ बो तरका देलकै हे। ना ना, आता उठ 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 उठ, नहीं कत उठ ना ना, डैमेज कर देलकै। पकड़ा छै, पकड़ा। ओ उठ उठ उठ, असली में नहीं कोनो बात। बेसी लागेला? आँय, बेसी लागेला? ला ला, छिन रह, छिन टिको, छिन रह। लऽ कऽ भऽ गेलौ राव, लऽ कऽ भागि गेलौ, छोड़ा कऽ धरे हौ। अनुष्का देख ले दुवेला। जेबी फोड़, जेबी फोड़, मोबाइल फोड़, पेट फोड़ का नहीं। हमर भैया हैंडसम छै ने? हाँ, एक जमाना में कोन स्टाइल मारे छल तू? कोन हीरो के कोन कॉपी करे छल? कहा ना। नहीं नहीं नहीं। अजय देवगन के तोर कैसे सब बुझाय हो। अजय देवगन के फैन छ तू ने? अजय देवगन के फैन है गाइस। अब चलै छी सबैला। देखियौ गाइस, जे कतौ छै जे घर बनै छै। आइ भरि दिन हम घुमिते छी ने भैया। आ देव देखियौ गाइस, जतऽ छी ततऽ हमर फैन फ्लोर से बहुते बढ़िआँ लगै है कि खुश, दिल खुश भऽ जाइ है। मरनी हरनीमे जे नौकेशके दिन होइ छै आ ओ घर जे बनै है ने, एगो छोटका घर जाहिमे जे मर जकर मृत्यु भेल रहै छै से आबै है, ओहि घरमे रातिमे रहै नौकेश दिनके। की अपना आरके मान्यता है, हमसब हमरा आरके कहै छलै कि ओहि अनुसारसँ बुझल छियै, तऽ वएह अभी हो रहल है। गाय जाय देखियो, रूपचनो के कोदारि पाबि रहल है। कथी हमरा कोदारि पारल नहि हुए है? 3 साल खेती केने छी, 3 साल, 3 साल खेती केने छियै अपना दम पर। हे। 1.5 बीघा खेत। हे, ओ पन्नी तक ल जाय दी हो। पन्नी तक जाय पड़ता है। हाँ। हम खोर के हम उपाय करी। हो, हम तऽ थाकि जेबो ओते दूरमे। हौ, हम अतबे मे हाँको हाँका करी। बाँस फटता। हाँ, हमरा बते बाँस। ओ बा, कते जोर से आवाज दै छै। हरा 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 छोड़ो। कुटुम अहाँ नहि भिड़ियौ यौ, आइ अहाँ छोड़ि दियौ। तऽ देखै छियै, ताजा ताजा तरुआ छना रहल है। इएह भोज खाय लए आयल छली हम। आओर देखियौ तऽ गाइस, अहाँ सब केना छी? I hope अहाँ सब बढ़िआँ हो। आइ की कहू गाइस, एक हफ्ता मतलब 7 दिन के बाद, 7 दिन के बाद आइ शूटिंग जाइ छलियै। 7 दिन तक एकदम घुमली की। तऽ गाइस, ओ बाबा, आब हम लवली डेरा पुरि गेल छी। लवली डेरा से लवली से भेंट करबै, तब लवली के साथे सेट पर जाय पड़तै जल्दी जल्दी। गाइस, आइ जिम के लिए के है? आओ, अरे हमरा बड़ा फ्री चल रहा। आ जा गाइस। तब एकरा घरे से विदा भऽ गेली अपने सब। चलो, देखियौ, छड़ा छड़ा साथे नहीं छोड़े है। एकरो लऽ जेबै आइ? नहीं नहीं नहीं, लऽ जाए एकर, एकर सीने नहीं आए। अभागिन बेटी में, अभागिन बेटी सीरियल में अहाँ सब देखैत होबै गाइस, जकरा ई हमरे लाल है रियल में, लेकिन ओकर लाल है। रे रे, जो जो, बाय बाय कर दे। जाए पूरा शूटिंग करते ला नहीं हो। टाटा, जाइ छी, चल चल चल। कने ले, कने ले, कने ले, देख रे, कने ले। ओ बाबू, ओ बाबू, जाइ छी, बा जाइ छी। मुँह केना करने है छड़ा के मुँह, लेकिन चपेट जाइ है बुझी, हमरा नहीं लऽ जाइ। गाय मारते? गौ माता नहीं मारे। हम गोर लागबे, देखिए। हट ना तू, तू ओना केला करै छै? दिमाग नहीं हो? गौ माता के गोर लागे पड़े।